या चलि एली 2 मिनट मात्र रुकू ना होता है। हाँ, चलि एली हम, टेंशन नहीं लो। रे। आय, रुकू रुकू, कनिका देरा रुकू। चलि एली हम, 5 मिनट मात्र। कतऽ जाइ छी? दोस्त छलै फोन केने, कहलकै आबे लागी। नहि जरूरी है, चल घर। गे, कहि देलियै कि हम अबै छी तऽ केना नहि जियै? ओए रुकल है। रुका दे, खेनू पिनहू नहीं आ चल देलकै साथी जरा साथी। चल घर चल। गे, ताले खाना बनतू, ताले हम चलि आयब दोस्त से भेंट कऽ के। नहीं नहीं, तोरा जरूरी काम कोन हो से जनाइ जरूरी है। चल चल, नहीं कोनो। फोन फोन छलै कहिने, कल की आबे लागी दोस्त, आब फोन। फोन ओहिने 17 टा पागल तोहर दोस्त सब जे हौ ने करैत रही। चल, खाना बनबै छियै, खा लिह तब। बुझाइए हमरा, हम किताब किनलियै नहि, ताहिके बारेमे पूछतै तऽ हम ओ बात कहि के तुरते हम घर अयली। ओकरा काम है, ऊ एतै कि तू जेबही सेहे पूछे के है ना। तऽ ओकरा कही घरे आबै ला। क्या गेलै, कोन कोन दोस्त बना के रखने रहै छै, हम चिन्हबो नहि करै छियै दोस्त के। रुक जाय। चल ने घरे कहै छियै तऽ बोलमे। फोन फोन के। हाँ, फोन उठा के कही घरे आबै ला। हाँ दोस्त, हाँ, मम्मी लेके लेके अब घर आउ ना, घरी से चले से दुनू कोई। हाँ हाँ, कही घरे आबै ला। वो गोरे गोरे है। हाँ, तो गोरे गोरे कही आबै ला। ठीक है दोस्त, आओ, गोरे गोरे ही आवता बढ़िया कहीं के। बुढ़िया कहीं के, चल घरे। दिन समय नीक नहीं है, जखनी कोनो साथी फोन केलक तखनी निकल जाए घर से, तखनी निकल जाए। चल चुपचाप घर। गे बुढ़िया, हम वही समय छी, जो ना ताले तू खाना बनोगा ना। ऐसे में कैले रहबी? चल चुपचाप घर में, हमरा तोरा पर भरोसा नहीं है। चल चुपचाप। बात बुझ ना। हम नहीं बुझे छी। ओकर मतारी तऽ रोकि देलकै। तऽ रोकि देलकै तऽ कथी कहने छलियै हम तोरा? केना कऽ औतै से काम तोहर। बढ़ी से लेबै तऽ कोनो दिक्कत नहि ने होतै? से हम नहि जनै छियौ, केना कऽ औतै ओ तोहर काम हौ। सुतैया तकर दी बिछानो नहीं झाड़ै आ दोस्त सबके पछाड़ी बेहाल रहे। देखी तक बिछाना केहन लगे। अकेले मम्मी है, कह दै छियै मदद, तैसे नहीं मतलब। हटी ना। खानो ना बनल, कुछो बनल हुआ नहीं आ घर में आनि के धऽ ले, ताले हम घूमती तऽ नहीं होतै। हाँ, घूमना तो तोरा हम सब बाहर कऽ देबो। बड्ड घुमनता बनी है। हमरा भूख लागल है बड़ी जोर से, हम जाइ छी चौक पर नाश्ता करे। बैठ बैठ गेलो है। नाश्ता के व्यवस्था कथी खेबी? कथी खेबी नाश्ता क बना दै छी। हम समोसा आ लिट्टी खेबी चौक पर। रे, बहाना मत बुझै छी। समोसा लिट्टी नहि बनेतै तऽ बहाना मारै छै, समोसा लिट्टी खेबै चौक के बहाना। तू कतऽ जेबै हम नहि बुझै छियै। कल दिमाग खराब कर छी। देखी, रोटी भुजिया बना दै छियौ, खो, नहि तऽ दही चूड़ा खो। कथी खेबी से कर। समोसा। चप्पल लऽ कऽ मारबो। ले चुपचाप बैठल रह, ओहिने रह। भुखले दिमाग खराब करे। अरे, तू बात कैलो नहि बुझै छी हम कथी कहै लए चाहै छियौ? आँय? बोला दोस्त। भोला। दही चूड़ा खा ले। दोस्त। हाँ। आओ ना। अरे। चाय के काम नहीं है, बुझली कि नहीं? ओकरा से बुझी छी की काम है नहीं से। हाँ, से बुझ ले। या, केना है दोस्त, ठीक है ने? ठीक है। एते फोन करै छी तऽ आदमीके बुझऽ पड़ै छै ने कि जरूरी काम है, तब आदमी फोन करै छै। दोस्त, मम्मी बात बुझ। ए आंटी, नमस्कार। नमस्कार। हाँ बौआ, कथी काम है? देखू आंटी, अहाँ हमरा न चिन्है छी ने तऽ चकाइ छी। भोला हमरा बढ़िआँसँ चिन्है छै, दुनू गोरा जरे पड़ै छै। केना दोस्त? हाँ गे माय, हम एकरा बढ़िया लेखा चिन्है छियै, ई हमर जिगरी है, जाय दे ना। तू चिन्है छी, हम नहि चिन्है छियै। कोन काम है से कहाँ कहलको यऽ? आंटी, भोला दोस्तके अहाँ किताब कीन देली आ हमहूँ ओहि क्लासमे छी, तऽ हम दुनू दोस्त जाइ छी किताब कीने, हम अपना लागी। देखला ही, तोरा हम कहै छलियै कहूँ किताबे किनतै तऽ तू बाते नहि बुझी छलै। आब तऽ जाय देबही ना? तू अपने से किन ली किताब तो वो अपने से किन लेते, तो तोरा जाके कोन काम है? सुनू आंटी, हम भोला दोस्त एते तेज न छियै, बुझलियै? भोला दोस्त जते जरे तऽ डिस्काउंटो करा देतै आ दुनू दोस्त रहबै जरे ने तऽ मनो लगतै। जाय दियौ ने आंटी, भोला हमर दोस्त भेलै तऽ हम अहाँके बेटा न भेलियै? आँय? हाँ, भेली की। आ ओहनो हमरा घरे आइ मांस बनल। हमर मम्मी कहलकै एते दिन तऽ अबै छौ तोहर दोस्त, आ मांस बनल है तऽ आइयो बोला गेला, दुनू दोस्त के बैठा के मांस भात खियाबो। गे, आबू जाय दे ना, दोसे होइए, खाना खा लेबै आ तब चलि जेबै भूख लागल। नहि दोस्त? हम्म। नहि बौआ एगो बात कहू अहाँ नशा उशा करै छियै ना आंटी काल्हि मेघ भेल हम छते पर सुति रहली ने पानी हमरा माथा पर बरसि गेल हमरा बोखार जकाँ बुझाइए कनिका तैयो देखियौ आंटी पढ़े के नाम पर बोखारो में जा रहल छी किताब किने ए ये बौआ मुँह में दाग सब बहुते यऽ गे बुढ़िया कहै छी ने घूमऽ गेली नहीं तऽ हम रही दोसर गाड़ी पर दोसर रही दोसर गाड़ी पर तऽ ई सब खसि पड़ली तऽ दाग उग लागि गेली तू कैला ओते सोचऽ लगै छै जाय दे चलू दोस्त देखी ओकरा हम चिन्है नहि छियै पहिले बेर घर एलैया हम केना विश्वास करियै अभियो आंटी अहाँ कैला कहै छी हमरा न चिन्है छी हम दुनू गोरा एके क्लास में पढ़ै छी दोस्त छी दुनू गोरा तऽ चिन्है के कोन बात यऽ हमर नाम भेल बम बम आइ से चिन्ह लेली हमरा देखियौ बम बम बौआ देखियौ हे दिन दुनिया नहि ठीक नहि है अखनी आब अहाँ कहै छियै दोस्त छियै तऽ हम अहाँके भरोसे जाय दै छी बुझलियै लेकिन जहने तऽ किताब किनल भऽ जायत पठा देब गे हम चलि अबी कैला तू ओते सोचऽ लगै छै आब चल चल दोस्त बौआ घर नहि कहलियै कतऽ है आ यऽ ने हमर घरे गोर लागि लियौ ने आंटी के तऽ हम गोर लागिए जाइ छी आशीर्वाद दू आंटी हमरा पढ़ लिख के बढ़िया आदमी बनी हम आशीर्वाद दू जाई तऽ कते अच्छा आदमी ने दोस्त चल चल जाइ छी मम्मी होतै दोस्त हटे चलै है ओना तऽ व्यवहारसँ बुझेलै ठीके आदमी लेकिन कैले नहि गेल हमरा मन बड्ड खुटकैत रहैए हमर बेटा कतहु जाइए तऽ जाइ छी आम बिछऽ तऽ बड़ निमन लेकिन अहाँके दू गो भेटत आ हमरा एके गो तऽ अहाँके आधा आधा दै पड़त ठीके है बुच्ची अहाँ चिकनसँ नहि तकै छी तऽ अहाँके नहि भेटैत रहैए हम तकै छी तब ने हमरा भेटैए तऽ चिकनसँ ताकब चलू होतै लेकिन बाँटऽ पड़त आधा आधा भेट जायत अहाँके बेसी तऽ कहूँ मन बदलि लेबै तऽ हम ने नहि मन बदलब हमरा दूटा भेटै तऽ अहूँके दूटा ताके पड़त आ कहूँ नहि भेटतै तब भेटतै तकबै तब ने भेटतै बुझि गेलियै अहाँके आधा आधा करऽके मन नहि हबऽ हम नहि जायब चलू ने करबै एकटा बात भुटकी अहाँके तीनटा भेटत हमरा एकटा भेटतै तऽ अहाँ आधा आधा करबै हँ हम तऽ तैयार छी तऽ चलू चलू तो सैनिक कतऽ जाइ छियै पुस्तक तऽ ओन्नी ही ने हे भगवान पहिले खा लेब घरे ताहिके बाद न चलब बाजार किताब किने ला ओना भूखो हमरा बड़ी जोर से लागल चलू आ एगो बात दोस्त अहाँ घरे ई रास्ता कहाँ जाइ है ई शॉर्टकट रास्ता है शॉर्टकट एहि देखिए अहाँ कहियो न गेल छी चलू ने ले चलै छी जीवन भर याद रहत ई रास्ता अहाँके साले अभी तक नहीं लऽ के आयल के ओकरा अहाँके लभर के बाबू भागू दोस्त दुनू कोई मिल के पिटबे कर न न न सकब भागू हाँ भागू न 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 अपने मने भागि जेबही तोरा कथी बुझल रे रे सर तोरो बेटी के जिंदगी बर्बाद आँय? साले आज तोकर खेले खत्म कर दियो हम साला दोस्त पकड़ पकड़ साले पकड़ साला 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 के हाथ बा हाथ बा उठा उठा साले साले बेसी ताकत रुकाय ना ना एकरा बोल देखै छी ठीक ठीक दुपहरिया बीतल जाइ है अखनी तलिक नहि एलैया खाना खाय लए किताब ले ले एकरा एते टाइम लागि गेलै उएह दुआरे नहि हम जाय दैत रहै छियै कतऽ है नहि है दोस्त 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 ई बात ठीक नहीं कर रहल छी दोस्ती में दोस्ती गजदारी तू साले सोर हमारा तोरो घर के बेटी पर नजर डाला वाला साले अहाँके के कहलक एकरा घर के लड़की पर नजर डाले के लागी दोस्त? अहाँके तऽ हम बाद में देखाब। चल हे, कहीं देखेल साले एकरा जरे तू नशा कर जा जा कर हमारा घर के लड़की पर दिया वाला दिया वाला दिया वाला। हमर काम जवान के पक्का छै, पूरा कैले कि नहि? पक्का छै, ताहि दुआरे तू बचो गेले। तू एहि साल आब एहि सार के काटि दू चाहे मारि, हमरा कोनो मतलब न। उड़ा दियौ ने ये सार के, तरपा तरपा के मारबे जेने ई फंसेने है आ एकरा चक्कर में घर के केकरो बात नहीं माने है जेने सार के तरपा। कैला हाथ मेहनत कर छी, चक्कू लाउ न, उड़ा दै छियै ये से साले के। नहीं, उड़ा जे देबी तो साले के दर्द नहीं होते, दर्द होय पड़लै तब हमरा दिल के सुकून मिलता। दोस्त कह तोहर हिम्मत केना भेलो, हिम्मत केना भेलो? दोस्त लाउ न, कला लेट कर छी, लाउ न, हम रे दै छी सर। ये तक के नहीं, ओते जल्दी बाजियो नहीं है हमरा। सीधा हो सीधा। कम मन केन करे हो, मन तो करे साले एके बेर पार कर दी तोरा हम, लेकिन एके बेर नहीं पार करबो। दोस्त कैला अहाँ लोभ कैली दोस्त? सर तोरा संतुष्टि सर खाली खोल तब हम देखै छियौ। केना मन बुझाउ, केना मन बुझाउ साले। गे खोजै छी की पता गिरल हेतै तब। गे हमरा विचार से एहिमे नहि है, तऽ ओने भर के गाछ में देखै छी। चल ना देखै छियै। चल। की देखी ना, मारे ही केकरा न केकरा। केकरा मारे है? ओनी भर देखी ना। हाँ गे, केकरा दिना मारे है तो देखै छी। नहीं गे नहीं, जो चोरवा डकैता है कहूँ अपना सबके मार देतो। हाँ गे ठीके बात कहै छी। आ एगो बात, केकरा मारे है? क्या नहीं गेली केकरा मारी है गे। तोरा तो मारले बगैर नहीं छोड़बो भाई साले। हीरोपंती हीरोपंती रे साले। अरे दिया, अरे दिया। अरे दो साले के पूरा, अरे दो, अरे दो, अरे अरे अरे। नहीं मर जते, एते जल्दी नहीं मारे के है एकरा साले। हम तब कहै छली के है भुल्ला भुल्ला। भुल्ले भैया आई गे। हाँ गे। क्यों मार देते गे? चल भुल्ले भैया है, चल जल्दी चल। थूक चाट ले। हम्म हम्म नहीं करबै वन काम तो थूक चाट, थूक चाट। करू कुछ नहीं समझ में। ये काकी ये भुल्ला भैया के मार दल ये गाछी में। कथी गाछी में मार दल के? भुल्ला भैया के दूगो मरतबा छलै। मार देलकै? कोन गाछी में? वही के गाछी में। ये चलू ना गाछी में, चलू ना। ये काकी दूगो मर्दाबा भुल्ला भैया के खून से मारे छलै। दूगो मर्दाबा? हाँ, ये चलू ना भाई, भाई बेटा के मार देलकै। नहीं चटबी थोक। चट सर। नहीं चटबै बम बम, चटा साले के थूक। रे सर चट दो, चट। चट ले साले की ने। चट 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 जोर देखो, साले जोर। ए साला अभियो तो कहै छियौ सम्हरि जो, ठीक हो? ए साला हमरा पर कथी तकी छै रे? हमरा पर कथी देखै छै हैं? मारबो सर सोझे अतरी बाहर कऽ देबो। एना कर बम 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 चक्कू तक्कू हो जर में सार के खत्म कराब। चक्कू के कोन जरूरी है एकरा मारे ला? एकरा तऽ हाथे से गर्दन जाइत के मारि देबै। निकाल लियो। कहानी खलास कर इस सार के। लोग सब आओ दौड़ा ना आओ, हमर बेटा के मार देलक ओ बाऊ कोना है ए कोना है हमर बेटा गाछी में चलो ना। आओ लोग सब आओ दौड़ा ना आओ, ओ मार देलक हमर बेटा के। ओ लोग सब आओ। ओ बाबा चलो परिवार कते भागै छी रुक ना आई कोन कह दो हम तोरा। अरे बेटा रे, अरे बेटा, बेटा रे, मुटकी खोल लिए बोला गे माय गे कौन। अरे बेटा रे तोरा कुछ ना तो ये खोल नहीं गे माय गे। अरे बेटा रे उठा उठा। अरे बेटा, अरे बेटा, बेटा बोल ना, बोल ना, लेकिन बेटा माई आलो रे। अरे बेटा रे बोल ना बेटा, बोल ना बेटा, देखिन देखिन तोर माई हो या माई हो। ये काकी उठाओ ना, चलू ना घर लऽ कऽ। उठो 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 बेटा। अरे बेटा रे कहे चलियो तोरा हम नहीं आवेला। कथी भेलो, कथी भेलो बेटा कह ना। जोश जोश हमरा से गजदारी केलको। ए दिन रात खाती तोरा हम समझाबै चलियो बेटा। ल चलू ना घरे भैया के हॉस्पिटल ला जाय पड़त। ये काकी बड़ मार मारने ल चलू जल्दी। चल बेटा चल, तोरा कुछो नहीं हुआ देबो। माय बम बम दोष नहीं गजदारी कर तू तो हमने मार खींची। आइ काल्हि के दोस्त बेटा ही नहीं होइ छै, लेकिन ओकरा हम छोड़बै नहीं। तू चिन्है छी ने बेटा ओकरा? चिन्है छी ने? अच्छा चल पहिले चल तोरा हम हॉस्पिटल लऽ जाइ छी तब हम ओकरा देखबै छी। चल बेटा चल।